तरवैया धान खेबे केलक। ए कुटुम, परोर कहाँ 40 रुपए छै, परोर नहि खाओ, तिलकोर खाओ। मंगनी अबै छै, ओ लत्ती ओतऽ। आम नहि दिया, तिलकोर नहि, नहि। मंगनी वाला किया नहि खाइ छै? तिलकोर हुआ ओतऽ लत्ती हमरा। तिलकोर मे तऽ हमर प्राण चलाइयो। एहिमे पाइ लागल छै ने, एहिमे कथी कहै? आइ हमर पिताजी के छाया छै, एक महीना केना कऽ बीत गेलै से बुझऽमे नहि आयल। जेना बुझाइ छै जे दलान पर एहिठुन बैसल रहै छलखिन हेँ हमर पिताजी, जेना बुझाइत रहैए जे हरदम पिताजी हमरा सबके संगे छथि। आओर ई होइ छै जे एकादशा दिन जे चीज बनै छै, वएह चीज पहिल छायामे सेहो अहाँके बनायल जाइ छै आओर ब्राह्मण सबके भोजन करायल जाइ छै। केहन अइ काका यौ? ठीक छै? केहन अइ काका यौ? बौआ केहन अइ? एक नंबर, एक नंबर अइ की भैया? काका अपने छामे झलकिना चाहत का सब ठीक ठीक हुआ, एकोटा गड़बड़ी नहि छै। जहिना भोजन करै छै गुना तहिना बना देलक। मोबाइल लऽ लेलकै। खररे के दसिया ले होइ छै से याद रखिया। मोबाइल जरा कम नहीं। अहाँ ओथी दऽ दै छी, गुटको खा ले। रुकू ने। हमरा गुटके दऽ दे। तऽ ओ गुटको बोरो तोरो लागत देब ने। खूब मस्त बा बेटा, खूब मस्त। चलू, की करबै? अच्छे, ई हमर सबसँ जेठ बहिनो छै आ ब्राह्मण सब जे नोतल छलै, तेना तऽ इहो ब्राह्मण मे नोतल छै। ई सबसँ लेट मे एलथि है तऽ भोजन करऽ लए। अच्छे, कै रंग के सब्जी है कुटुम? अरे 1 2 3 4 5 6 7 टा तरकारी है। 3 टा तक परोड़ के तरुआ, तिलकोर के तरुआ, केरा के तरुआ, बड़ है, तकर बाद बड़ी है आ अहाँके की कहै छै ओकरा, पेड़ा है। अच्छे, आर दहियो है। आ दही चीनी से बाद में एतै ने, एखन खाए नहि दिअ अच्छा ने। ओ अबै आ नहि अबै? हँ, दही और चीनी। हँ, अच्छे, तऽ ई सबसँ जेठ बहिनो छथि आ सिंहेश्वर बाबू के पहिने तऽ होइ जे पोखरि देख कऽ, जमीन देख कऽ बियाह दान होइ। रूप रंग तऽ देखिए रहल छियै। हँ, हम सब पहिले जन्मो, हमर जन्मो नहि भेल है एहिमे। आ हमर जेठ बहिन अइ, हमर जेठ सबसँ बहिन छै आ अहाँके देख लियौ तऽ हम सब बच्चा रहियै। सुनू ने। नहि नहि, तऽ आब हमरा सबके पिताजी अहाँके विष्णु तुल्य लऽ लऽ आयल एला, छै। हँ, हँ, हँ। नहि बुझलियै, लेकिन हम सब नहि नहि 600 बीघा जमीन पर नहि दैतियै खोजल। हमर गप सुनू ने। हँ। किया लेलखिन हो? हँ। तऽ गौरी के बर रहले। आब केहन बनल है से कहू। हँ, ठीक है। आँ? ठीक है। ठीक है। हँ। हँ, आब कहू कुटुम, केहन बनल? बड्ड नीक। कहियो तऽ सातो विद्यानंद जे बड़ सुन्दर बनल। अरे, जे बनेलकै ने भगवान, तकरा की कहू। आनंद में रखथुन। आब एहि पर तऽ बड़ी के रस लाब। बड़ी तऽ हैया है कुटुम है। बड़ी के तऽ नहि रहै। एक बेर देलियै हँ तऽ हम ओकरा दूटा बड़िए दऽ दिअ। अच्छा, नहि नहि। हँ, हँ। कनि तिलकोर नहि दिअ, सुनू ने। ई दिअ तिलकोर नहि टूटे टूटे परोड़ दिअ ने। तरवैया धान खेबे केलकै। ए कुटुम, परोड़ कहाँ 40 रुपए छै, परोड़ नहि खाओ, तिलकोर खाओ। मंगनी अबै छै, ओ लत्ती ओतऽ। नहि, आब नहि दिअ तिलकोर, नहि नहि। मंगनी वाला किया नहि खाइ छै तिलकोर? हुआ ओतऽ लत्ती अरे हमरा। तिलकोर मे तऽ हमर प्राण चला यौ। एहिमे पाइ लागल छै ने, एहिमे कथी कहै छै परोड़ मे? तिलकोर मे तऽ तेले लगै छै छुछे, ई अपना बाप घर से लायल छलै। अच्छा तेल, चलो तेल ले डालदे मे बनेलिया, कोनो करू तेल मे बनेलिया। तिलकोर छियै, डलडा मे छने। हँ हँ, आब नहि देबै। डलडा बुझलियै, कतेक दिन से खोजला के बाद आज डलडा भेटल। तिलकोर डलदे मे छनल। से नहि छै, दाँत छनि टूटि गेल तऽ की करतै? नहि, पान खाइ नहि खाइ, ई एतका ई खराब भऽ गेलै, तिलकोर नहि लगवा देब। तिलकोर नहि। कुटुम, बाबू यौ। कथू पात पर छोड़बै न। सुनू ने। आ नहि तऽ हुआ गमछा, गमछा अइ ने, हम गमछा मे कऽ बान्हि देब। ई जे पत्ता पर छै ने, हाँ। एकरा बुझि लियौ। हाँ। हमरा हमर नियम अइ जे हम पत्ता पर छोड़ी नहि किछु। हाँ। हम कोशिश मे छियै, दही अतै ने, हाँ। दही मे सबके सानि के खा आगा दही नहि होय तऽ अहाँ छोड़ि देबै? तहन छोड़ि देब। छै छै छै, सानी हाँ? बनबऽ अहाँ चिंता नहि करू। अच्छा अच्छा। कारण एहिमे ई कनि छै करुगर। नहि, सानी लए छै अहाँके, कैला चिंता करै छी? हमर बेटा कहतै सानी बना कऽ तो खाइ छै। सुगा के यौ, एगो सुगा के ठोर नहि ने हमसब खेलियै तऽ कहाँ हमरा सबके बुझेला। करू लागैया। पान खाइ छथिन। दादा के करू लगैत हेतै। ई दक्षिणा भेल आ ई गुटका खाइ छी अहाँ ने, ई गुटका भेल ऊपर से। आइ बा वीडियो बनाबैत रह। हँ सुनू, आ ई धोती भेल। ओना बता छी। हँ। नहि नहि, बता नहि छी अपन। आब सुनू ने। ई झोरा मे हम की देलहुँ, अहाँ किया कोन काज? घोड़ा नहि, हम धोती के पीला धोती के ओते फोटो ताहि दुआरे बात नहि होते ने दुनिया के बउआ। पागल छै। पागल की छै? हम जब बंदने करते बउआ थाम अथी रह। एकटा ओढ़ि लिअ, एकटा ओढ़ि लिअ। काजल लाबऽ, काजल। बन गेलौ। चलू, आब गोर लागल दिअ, भऽ गेल।